एहन सुंदर ने कोनो धाम यो भैया। एहन सुंदर ने कोनो धाम यो भैया। सबसँ पावन एहि धरती पर मिथिला धाम यो भैया। सबसँ पावन एहि धरती। सबगोटाके प्रणाम। हम शेखर झा अहाँ सबके स्वागत करै छी मिथिलाञ्चल क्लासेस पर। जेनाकि अहाँ सबके पता यऽ कि हम अहाँ सबके नाइन्थ आओर टेंथके फिजिक्स पढ़ाबैवला छी। प्रोमो वीडियोमे जेनाकि अहाँ सब देखने हेबै, तऽ आइ हम नाइन्थके क्लासेस स्टार्ट कऽ रहल छी आओर जेना N C R T base syllabus देल छै ओहि हिसाबसँ अहाँ सबके हम शुरुआत करब। जेनाकि अहाँ सब देख रहल छियै कि हम C B S E base पढ़ायब। सबसँ पहिला चीज हम पढ़ायब अहाँके मोशन, दोसर टॉपिक अहाँके force and laws of motions, gravitations, work and energy and sound. जेना जेना एन सी आर टी मे देल छै ओनाहिते हम अहाँके पढ़ायब, टॉपिक वाइज समझायब आ पूरा कोशिश करब जे अहाँ सब समझियौ बस। आओर सबसँ पहिला चैप्टर आइ जे छै मोशन, हम अहाँके स्टार्ट करब मोशन। चलू तऽ आब हमसब स्टार्ट करै छी चैप्टर मोशन, जेकि पहिल चैप्टर छै एन सी आर टी के। तऽ सबसँ पहिले मोशनके डिस्क्राइब करै लए हमरा जाना पड़ै छै कि मोशन आखिर छै की, मोशनके केना समझल जाइ छै, मोशनके केना एकटा जे ओरिजिन पॉइंट होइ छै ततऽसँ केना देखल जाइ छै, से सब आइ हमसब जनबै। तऽ लिखल छै तऽ describe the position of an object we need to specify a reference point call the origin. मतलब कोई भी ऑब्जेक्ट के अगर हमरा ओकर पोजीशन जाने के छै, अगर ओकर पोजीशन जाने के छै कि ओ ऑब्जेक्ट छै कतऽ, रेफरेंस पॉइंट से मतलब जे हम रेफरेंस लेने छियै, मतलब जे रेफरेंस पॉइंट हम लेने छियै ओतऽसँ ऑब्जेक्ट के पोजीशन की छै, ओकरा की कहल जाइ छै? ओरिजिन। आब जेनाकि अहाँ सब किछु एग्जाम्पल से समझियौ इस चीज के। जेना अहाँ सब ट्रेन में तऽ चढ़ने हेबै, सब गोटा ट्रेन में जाइ छियै, अहाँ ट्रेन में बैठल छियै, ठीक छै, केओ आदमी स्टेशन पे खड़ा छै, तऽ स्टेशन पर खड़ा वाला आदमी के अहाँ जे ट्रेन में बैठल छी तऽ की लागै छै कि अहाँ चलि रहल छी, ओरिजिनली अहाँ चलि रहल छी। लेकिन केओ आदमी अहाँके सामने वाला सीट पर बैठल रहै, ओकरा अहाँ की लागै छी कि अहाँ रुकल छियै। तऽ एहिके मतलब की भेलै, हमरा समझैके छै तऽ चीजके जे मोशनके जे हम कखनो भी डिस्क्राइब करबै, कखनो भी बतेबै कि मोशन छै, तऽ ओकरा हमेशा कोनो ने कोनो रेफरेंस पॉइंट लेबै। रेफरेंस पॉइंटके मतलब जे हम एकटा रेफरेंस पॉइंट एहन चीज होइ छै जे हम ओकरा रिस्पेक्टमे, मतलब जेना हमरा रिस्पेक्टमे अहाँ सब एखन बैठल छियै आओर अहाँके रिस्पेक्टमे सामनेमे केओ गाड़ी जा रहल है तऽ ओ मोशनमे छै। हमरा रिस्पेक्टमे हम अहाँके अथीमे छी, रेस्टमे छी, लेकिन अहाँके रिस्पेक्टमे केओ जे गाड़ी जा रहल है सामनेसँ ओ मोशनमे छै। तऽ मोशनके एनाहिते समझल जाइ छै। तऽ मोशनके सबसँ पहिले अहाँ ई सब चीज नोट कऽ लेबै। कनि छोट छोट पॉइंट छै जे बहुत काम आबि जाइ छै कखनो कालके, छोटा छोटा ऑब्जेक्टिव क्वेश्चनमे लऽ लिअ चाहे सी बी एस ई के कोनो भी एग्जाममे लऽ लिअ। तऽ मोशनके जे डिस्क्राइब कयल जाइ छै ओकरा एकटा रेफरेंस पॉइंटसँ डिस्क्राइब कयल जाइ छै, ओकरा कहल जाइ छै ओरिजिन। आब देखियौ, सबसँ जे सिम्पलेस्ट मोशन होइ छै, सबसँ सिम्पलेस्ट मोशन ओ हमर सबके होइ छै एकटा स्ट्रेट लाइन पे। कहै छै ने कि सीधा सीधा जो सीधा समझि जेबही, सीधा सीधा चलैत रह बस समझि जेबही रास्ता की जाइ छै। तऽ वएह छै, सबसँ पहिला जे हमसब मोशनके बारेमे समझबै ओ motion along a straight line, मतलब स्ट्रेट लाइन पर मोशन केना की होइ छै आइ हमसब ओ समझबै। ठीक छै, धीरे धीरे चीजके समझबै जे बहुत अच्छासँ मोशनके जानि पबियै कि मोशन एहन टॉपिक छै जे अहाँके नाइन्थेमे नहि इलेवेन्थोमे अहाँ फेर बी एस सी करबै या फिजिक्स पढ़बै, बी एस सी फिजिक्स या बी टेक करबै तऽ सब चीजमे अहाँके मोशन घुसल छै, कतहु अहाँके मोशन छूटत नहि, हरेक जगह अहाँके मोशन मिलत। ताहि दुआरे ई जे चैप्टरके शुरुआत केलियै ई बहुत बेसिक चैप्टर छै आओर हमेशा अहाँके काम आयत, ई बात सब अहाँ ध्यान रखबै। तऽ सबसँ पहिले हमसब देखै छियै कि motion along a straight line. तऽ सबसँ पहिला जे पॉइंट छै स्ट्रेट लाइन पर जे मोशन होइ छै ओ it is a simplest motion. सबसँ पहिला पॉइंट की छै कि सबसँ सिम्पलेस्ट मोशन छै। आब ई स्ट्रेट लाइनके समझै लए हमरा एकटा ग्राफ हम समझि रहल छियै जेकि मोशनके ही ग्राफ छै, स्ट्रेट लाइन पर केना की मोशन हेतै एहि पॉइंटके लऽ कऽ, तऽ ओ हमसब देखबै। तऽ सबसँ पहिला देख रहल छियै जे एकटा ऑब्जेक्ट लेलियै, मानियौ ओ ऑब्जेक्ट छै केओ ए, ठीक छै। आब हमसब देख रहल छियै कि ई जे ऑब्जेक्ट छै सबसँ पहिले गेलै एतऽ, ठीक छै, बी पर, ठीक छै। ओहिके बाद ओ ऑब्जेक्ट गेलै सी पर, सिमिलरली गेलै डी पर। चीजके समझबै, चीजके तऽ बस समझैके छै आओर किछु नहि करैके छै। एतऽ एकटा ऑब्जेक्ट छलै ए पर, ठीक छै, ओ सँ गेलै बी पर, बी सँ सी पर, सी सँ डी पर, आ डी सँ फेर वापस आबि गेलै बी पर। आब देखियौ फेर की भेलै, डी से फेर वापस आबि गेलै बी पर। तऽ भेलै की एतऽ सी चीज से देखियौ, पहिला जे बी तक गेलै ओहिमे ओ ट्रेवल केलकै, मानियौ सबटा किलोमीटरमे छै, अगर सबटा किलोमीटरमे छै तऽ सबसँ पहिला कते किलोमीटर ट्रेवल केलकै, 25 किलोमीटर। ओहिके बाद ओ ट्रेवल केलकै 40 किलोमीटर, 25 से गेलै 40 पर, तऽ कतेके डिफरेंस भेलै, एतऽ भेलै 15 के डिफरेंस। 40 से गेलै ओ 60 पर, ठीक छै, तऽ एहिमे कते केलकै, 20 किलोमीटर फेर केलकै। आ 20 से आबि गेलै ओ फेर 25 पर, तऽ कते वापस आबि गेलै, 35 किलोमीटर वापस आबि गेलै ओ। तऽ आब देखल जाय जब हमरा सबके पूछल जेतै कि अगर ई जे चीज छै एहिमे डिस्टेंस कते भेलै, कथी भेलै, डिस्टेंस कते भेलै, तऽ हमसब जेना देखबै एतऽ कि सबसँ पहिले 0 से 60 तक गेलै, तऽ भाइ 60 किलोमीटर तऽ डायरेक्ट डिस्टेंस छै। ओहिके बाद देखबै वापस कते एलै, एक्चुअल एकर फाइनल पोजिशन की छै, मतलब एतऽ जे ई एलैया ई पोजिशन पर, जे पोजिशन पर ई खड़ा छै एखन, ओ पोजिशन एकर की छै, ओ छै अहाँके बी पॉइंट। तऽ बी पॉइंट पर जे फेर वापस एलै तऽ कते एलै, 35 किलोमीटर, ठीक छै, 35 किलोमीटर वापस आबि गेलै। तऽ पहिला पॉइंट जे छलै एतऽ, तऽ सबसँ पहिले 0 ओ ए सॉरी 0 ओ डी, ओ सँ डी पर कते गेलै, 60 किलोमीटर। फेर डी सँ बी पर, डी सँ बी पर कते गेलै, कते वापस एलै, 35 किलोमीटर। अब अहाँसँ केओ पूछि दे अगर कि टोटल डिस्टेंस आखिर ई कते ट्रेवल केलकै, ई जे ऑब्जेक्ट छलै या जे भी किछु छलै, हमरा नहि पता एखन की छलै, जे भी केओ छलै से ई कते डिस्टेंस ट्रेवल केलकै, तऽ अहाँ की करबै, दुनूके समेशन करबै। डिस्टेंस मेनली की होइ छै, डिस्टेंस की होइ छै, देखियौ डिस्टेंस कि कते डिस्टेंस ट्रेवल केलकै, कोन रेफरेंस पॉइंट छै, तऽ रेफरेंस पॉइंट कोन छै, 0 छै, ओरिजिन हम तऽ 0 लेने छियै, तऽ हमरा 0 से देखैके के छै। हम अहाँके पहिले बता देने छी कि मोशन जे छै हमेशा स्पेसिफाई हेतै अपन एकटा ओरिजिनसँ, जे रेफरेंस पॉइंट छै जकरा कहल जाइ छै ओरिजिन। तऽ एतऽ ओरिजिन एकर ओ छै, ओ सँ हमरा देखैके छै कि ई कते दूर चललैया। तऽ देखियौ ओ सँ डी आ डी सँ बी, मतलब कुल मिलाकऽ 60 आ 35 अगर देखल जाय तऽ ई ऑब्जेक्ट 60 आओर 35, ई ऑब्जेक्ट 95 किलोमीटर चललैया। कते चललैया, 95 किलोमीटर। एतऽसँ बहुत छोटा छोटा चीज पॉइंट सब अभी हमसब जेना बतेबै अहाँ सबके कि डिस्टेंस की होइ छै, डिस्प्लेसमेंट की होइ छै, दुनूमे डिफरेंस की छै, केना बुझबै कतऽ डिस्टेंस छै कतऽ डिस्प्लेसमेंट छै, सबटा किछु समझबै चीजके आइ हमसब। तऽ देखल जाइ छै, आब देखियौ कोनो भी चीजके कोनो भी फिजिकल क्वांटिटी जेना मोशन भऽ गेलै, वेलोसिटी भऽ गेलै, किछु भी तरहके चीज भेलै, स्पीड भऽ गेलै, जब ओकरा हमसब न्यूमेरिकल वैल्यूसँ जानै छियै कोनो भी चीज, जेना चाहे ओ वेक्टर छै या स्केलर छै, वेक्टर स्केलर अहाँ सबके बतायब हम, कोनो भी फिजिकल क्वांटिटी छै, जेना अहाँ सबके कहै छियै 10 के जी दूध, 5 के जी चीनी, जे भी कहै छियै, तऽ कोनो भी फिजिकल क्वांटिटी जब ओकरा हम न्यूमेरिकल वैल्यूसँ डिनोट करै छियै तऽ ओकर जे न्यूमेरिकल वैल्यू होइ छै ओकरा कहल जाइ छै मैग्नीट्यूड। ओकरा की कहल जाइ छै, magnitude. Numerical value of any of physical quantity is its magnitude. मतलब कोनो भी फिजिकल क्वांटिटी के जे न्यूमेरिकल वैल्यू होइ छै ओ की होइ छै, ओकर मैग्नीट्यूड होइ छै। आब एते एते अहाँ सब देख लेलियै। आब हमसब चलू तऽ आब हमसब देखै छियै कि स्ट्रेट लाइन के ही माध्यमसँ कि डिस्टेंस आओर डिस्प्लेसमेंट मे की डिफरेंस छै। स्ट्रेट लाइन लेलियै, फेर एकटा ऑब्जेक्ट लेबै हमसब, ओकरा फेर पहुँचेबै एकटा पॉइंट ए पर, ठीक छै। पहिला मे चललै 0 से 20, सबटा किलोमीटर मे छै, अहाँ सब ध्यान राखब। एकटा ऑब्जेक्ट चललै ए पॉइंट पर पहिले गेलै, फिर ओ गेलै बी पॉइंट पर, आ फिर तेनाहिते गेलै ओ डी सी पॉइंट पर, ठीक छै। आब एतऽ ई देखैके छै, आ फिर वापस आबि गेलै ओ ए पॉइंट पर। एना ई ऑब्जेक्ट चललैया 0 से ए, ए से बी और बी से सी, ठीक छै। आ फिर सी से वापस आबि गेलै ए पर। जब जब कखनो भी हमरा सबके कहतै कि डिस्टेंस बताबै लए, तऽ ई स्ट्रेट लाइन से ही समझै छियै कि डिस्टेंस की होइ छै। देखियौ जब कभी भी डिस्टेंस कहतै तऽ देख डिस्टेंस की देखबै, जते भी पाथ मतलब जते भी टोटल लेंथ कवर केलकै, टोटल पाथ लेंथ जे कवर केलकै ऑब्जेक्ट, मतलब 0 से सी, सी से बी, बी से ए, तऽ ओ हमरा सबके सबके समेशन हेतै ओ डिस्टेंस। आब देखियौ केना जेना देखबै, जेना डिस्टेंस एतऽ देखै छियै होइ की छै, तऽ डिस्टेंस मानि लिअ हम देखलियै जीरोसँ ए गेलै 20 किलोमीटर, फेर ए सँ बी गेलै 30 पॉइंट पर, फेर टी बी सँ सी गेलै 50 पर, आ 50 सँ फेर कथी आबि गेलै ए पर। तऽ जीरोसँ सी पहिले देखलियै कते किलोमीटर भेलै, जीरोसँ सी भऽ गेलै हमर सबके 50 किलोमीटर, ठीक छै। आओर प्लस एहिमे ऐड करबै कते हमर सबके सी सँ ए, सी सँ ए कते पर गेलै, तऽ देखियौ 1 2 3 4 5 6, 5 के डिफरेंस छै, 6 पंचे 30 किलोमीटर पीछे फेरो आबि गेलै। मतलब जे हमर सी ए भेलै से कते भऽ गेलै 30। तऽ आखिर जब पूछते हमरा सबके टोटल डिस्टेंस की कवर केलकै, तऽ डिस्टेंस के फॉर्मूला की होइ छै, definition, the total path length covered by the object. Total path length मतलब टोटल पाथ लेंथ की भऽ गेलै ओ सँ सी आ सी सँ ए, तऽ टोटल पाथ लेंथ की हमर सबके भऽ गेलै 80 किलोमीटर। जब कभी भी अहाँ सबके पूछत कि डिस्टेंस बतबियौ, डिस्टेंस केना की होइ छै, तऽ डिस्टेंसमे हमसब ई स्ट्रेट लाइनके माध्यमसँ समझलियै यऽ, आओर बाँकी अभी बहुत आगे समझबै, स्ट्रेट लाइन समझबै, फेर सर्कुलर, जे भी आगे जेना जेना पढ़बै ओना ओना बढ़ल जेबै। सबसँ पहिले स्ट्रेट लाइन जेकि सिम्पलेस्ट छै, तऽ एहि मोशनसँ हमसब समझलियै कि जब कोनो भी ऑब्जेक्ट एकटा स्ट्रेट लाइन पर मोशन कऽ रहल छै तऽ ओकर जे टोटल डिस्टेंस हेतै, जते भी टोटल पाथ लेंथ ओकर कवर केलकै ऑब्जेक्ट, ओ ओकर टोटल डिस्टेंस हेतै। तऽ एतऽ जे डिस्टेंस भऽ गेलै ओ की भऽ गेलै 80 किलोमीटर, ठीक छै। अब डिस्प्लेसमेंट समझै छै, डिस्प्लेसमेंट छोटा मोटा चीज नहि छै, बहुत बड़ा देखल जाय तऽ भास्ट चीज छै, जब आगे पढ़बै तब। अभी फिलहाल स्ट्रेट लाइन के समझै छै, जे स्ट्रेट लाइन के मोशन से हम केना समझबै कि ओ ऑब्जेक्ट के डिस्प्लेसमेंट की भेलै। तऽ डिस्प्लेसमेंट के पहिले सबसँ पहिले डिफिनेशन अहाँ सब देख लिअ। डिस्प्लेसमेंट के डिफिनेशन होइ छै हमरा सबके the shortest distance between the initial and the final position. अब अहीं सब बतबियौ, सबसँ पहिला चीज की बतेलहुँ जे कोनो भी जब मोशन हेतै तऽ ओ कोनो रेफरेंस पॉइंटके से हेतै, मतलब एकर ओरिजिन एतऽ छै ओ, एखन ओरिजिन की छै ओ। आब देखियौ ओ सँ गेलै सी, सी सँ एलै ए, केना हो कऽ बी सँ, तऽ हमरा सबके लैके छै the shortest distance between initial and final. Initial position ओकर छलै जीरो पर, फाइनल पोजिशन छै ओकर ए पर, एकर दुनूके बीचमे शॉर्टेस्ट डिस्टेंस कोन भेलै जीरोसँ ए। तऽ हम केना लिख सकै छियै shortest distance between initial and final, तऽ इनिशियल भेलै हमर सबके जीरो आ फाइनल भेलै 20, तऽ जीरोसँ 20 तक गेलै, तऽ मतलब हमर सबके जे शॉर्टेस्ट डिस्टेंस भेलै एतऽ डिस्प्लेसमेंट से कतेके भेलै बस 20 किलोमीटरके। आब जेना अहाँ एकरासँ समझियौ, किछु एग्जाम्पलसँ समझि जइयौ कि जेना अहाँ सब गेलियै घरसँ इसकुल, इसकुलसँ फेर वापस आबि गेलियै घर, तऽ अहाँके डिस्टेंस कते भेल, जते घरसँ इसकुलके दूरी यऽ आ प्लस घरसँ इसकुलके फेरसँ जते दूरी यऽ से अहाँ सब डिस्टेंस भऽ गेल। लेकिन जब अहाँ सब डिस्प्लेसमेंटके बात करबै तऽ ओतऽ डिस्प्लेसमेंट भऽ जेतै जीरो, कियाकि हम घरमे छलियै आ फेर आब घरमे से तऽ ई छै घरमे तऽ डिस्टेंस जादा नहि ने छै, ओतबे जगह पर अहाँ छियै, तऽ मतलब ओतऽ जे डिस्प्लेसमेंट भऽ गेलै से भऽ गेलै जीरो अहाँ सबके, ठीक छै। तऽ आइके लेल हमसब एतबे पर समाप्त करै छी, आगे फेर हमसब फेर आगू आयब काल्हिके डेटमे। आओर बस अहाँ सबसँ इएह अनुरोध यऽ कि अहाँ सब लाइक शेयर आ सब्सक्राइब जरूर करियौ आ ओहि बच्चा तक जरूर पहुँचबियौ जाहि बच्चाके ई चीजके कमी छै, जे बच्चा एहिमे कनि सक्षम नहि छै, कियाकि हमर सबके इएह मोटिव यऽ कि हमसब ओहि बच्चाके पढ़बियै जे बच्चा जे जेन्यून चीज छै, जे मतलब जे बच्चाके जेन्यून जरूरत छै। चलू बहुत बहुत धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली।